ई जितवारपुर के आसपास भेल घटना अहाँके। कन्हैया जे जयनगर के आसपास अहाँके जाइ छल कोनो काज से। अब हमरा सबके बाद में मालूम चलल एक्सीडेंट के बाद एम्बुलेंस एम्बुलेंस के फोन केलहुँ, एम्बुलेंस अपने रंगबाज, अब ओ सब बड़का वीआईपी लोग अछि, समय पर एम्बुलेंस कोई नहीं समय तो कहाँ रहेगा एम्बुलेंस, वैसा एम्बुलेंस को आग लगा दिया जाए, कहाँ रहेगा। कोई बोलता हम आधा घंटा में पहुंचेंगे, कोई कहता हम 25 मिनट में पहुंचेंगे, तो भैया हमको आने 15 मिनट लगेगा, 20 मिनट लगेगा, तब तक उसी के दरमियान में तो आदमी खत्म होता है, इसी चक्कर में खत्म हुआ है। एक्सीडेंट हुआ हुआ हमको लगता है 1 से 1.25 घंटा रोड पर था पड़ा हुआ, 1.25 घंटा तक बड़ी रोड पर था, उसके बाद भी कोई आदमी उसको ये नहीं कि हम लोग मान लीजिए शंकर चौक से जाएंगे जितवार तो कम से कम 15 मिनट लगेगा। यहाँ तक कि ब्लडिंग जे जब हम जबरदस्त 15टा 20टा या प्राइवेट गाड़ी हो या टेम्पू गाड़ी हो, सबसे गोर लाय के भाई बाप। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। मधुबनी के सदर अस्पताल के पोस्टमार्टम में छी और अहाँ सबके बता दी मधुबनी के आई के मुख्य खबर जे मधुबनी के नाजिरपुर और जितवारपुर के बीच में नहर पड़े छै, ओहि नहर के बीच एक जोरदार टक्कर होइ छै। आमने सामने जे मोटरसाइकिल वाहन जे चलाबऽ वाला होइ छै, कहीं ना कहीं जे जिनका चोट लगलै या घायल भेलै या ओ अखन ओकर जे स्थिति बतावल जा रहल है ओ अखन नाजुक छनि और जे कि दोसर बॉडी जे आई सदर अस्पताल के पोस्टमार्टम में आयल छनि, कहीं ना कहीं एतऽ परिजन छनि। और अहाँ सबके बता दी हुनको सबसे बात करब, ओहिसँ पहिले बता दी मधुबनी में एहन हमर सबके जिला जे शांत जिला मानल जाइ छलै ओ मधुबनी में आए दिन कुछ ना कुछ कभी चाकूबाजी होइ छै तऽ कभी कभी कोई हमला कयल जाइ छै और कहीं ना कहीं सड़क दुर्घटना में मौत भऽ जाइ छै। आ एहने घटना में हमसब बात करऽ लेल एलहुँ हँ जे नाजिरपुर और जितवारपुर के बीच में ई घटना छै और ई जे जकर आइ मौत भेलैया जे सदर अस्पताल में जिनकर बॉडी आयल छनि ओ भौआरा के बतावल जा रहल छै, कन्हैया ठाकुर हिनकर नाम छनि। और आइ काल्हि बता दी नहीं अखन ठंडी तऽ छै लेकिन कुहासा के अभाव नहीं छै, लेकिन तबो जे छै दिन दहाड़े सड़क दुर्घटना होइ छै और एहन एहन घटना हमरा सबके बीच छै। एतऽ किछु लोक छै हिनका सबके जानकारी लेब जे ई घटना केना भेलै और बात करै छी। सबसे पहिले भैया अपन नाम कहि दियौ। कुंदन कुमार ठाकुर हमर नाम अछि। केना भेलै भैया ई जे घटना भेलै, कोन जगह पर भेलै? ई जितवारपुर के आसपास भेल घटना अहाँके। कन्हैया जे जयनगर के आसपास अहाँके जाइ छल कोनो काज से। अब हमरा सबके बाद में मालूम चलल एक्सीडेंट के बाद केना ना एक्सीडेंट भऽ गेलै बौआ के, तऽ हमसब जे हम सब रही दुकाने पर, दुकान से निकलली ओहि जगह स्पॉट पर, स्पॉट पर निकल के देखली कि एक्सीडेंट बहुत ई रहे अहाँके दर्दनाक एक्सीडेंट रहे। हड़बड़ में पहले तऽ जे होइ है ट्रीटमेंट के उपाय, हॉस्पिटल ले जाके उपाय से कोशिश केलहुँ, पर कोशिश में जिनका से भी मदद मांगे के कोशिश केलहुँ ओ तक एकटा कोई आदमी कोशिश नहीं, मतलब मदद के नाम पर कोई आदमी कोऑपरेट नहीं केलन। यहाँ तक कि ब्लडिंग जे जब हम जबरदस्त 15टा 20टा या प्राइवेट गाड़ी हो या टेम्पू गाड़ी हो, सबसे गोर लाय के भाई बाप सब चीज कही के माय बाप कहते कहते थकि गेली। निवेदन के लिए सबके पूरा निवेदन के लिए रुक जाओ कनी, हाँ, हमरा अस्पताल लऽ जेबाक जे है। पाई लेब अहाँ पाई हम देब, 500 लिए, 1000 लिए, 5000 जे लेब से हम अहाँके दे, पहले हमरा हॉस्पिटल कम से कम पहुंचा दिए जे नजदीक में पड़े, ठीक छै। कोई नहीं, तऽ एगो लास्ट में टेम्पू वाला के जबरदस्ती हम सब केलहुँ, जबरदस्ती उनका रोकलहुँ, उनका पर जे है से जे एक्सीडेंट विशेष रूप में एक्सीडेंट रहे ओहि समय में हमरा सबके तऽ नहीं पता चलल कि अब नहीं है, कन्हैया जी नहीं रहलखिन, अब हमरा ओहि समय में तऽ पता नहीं चलल। क्रिप्स हॉस्पिटल में लेला के बाद पता चलल। वहाँ तक कि एते बात कहू कि एकटा दूटा के गमछा रहे, काहेकि एरिया है यहाँ के दर देहात में, तऽ गमछा तऽ सबके पास दूटा कन्हा पर रखे छै, गमछा तक एक आदमी नहीं देलन। तऽ लास्ट में ओकर माथा से ब्लडिंग होइ छलै, हम अपन शर्ट खोलि के देलियै कि रे बौआ कम से कम माथा पर एगो दाब, कम से कम जे ब्लडिंग कुछ कज कुछ कम होते। कॉर्पोरेट नाम के इंसानियत नाम के अब कहीं किछु नहीं रहि गेलैया, कहीं नहीं रहि गेलै इंसानियत। एम्बुलेंस एम्बुलेंस के फोन केलहुँ, एम्बुलेंस अपने रंगबाज, अब ओ सब बड़का वीआईपी लोग अछि, समय पर एम्बुलेंस कोई नहीं समय तो कहाँ रहेगा एम्बुलेंस, वैसा एम्बुलेंस को आग लगा दिया जाए, कहाँ रहेगा। कोई बोलता हम आधा घंटा में पहुंचेंगे, कोई कहता हम 25 मिनट में पहुंचेंगे, तो भैया हमको आने 15 मिनट लगेगा, 20 मिनट लगेगा, तब तक उसी के दरमियान में तो आदमी खत्म होता है, इसी चक्कर में खत्म हुआ है। एक्सीडेंट हुआ हुआ हमको लगता है 1 से 1.25 घंटा रोड पर था पड़ा हुआ, 1.25 घंटा तक बड़ी रोड पर था, उसके बाद भी कोई आदमी उसको ये नहीं कि हम लोग मान लीजिए शंकर चौक से जाएंगे जितवार तो कम से कम 15 मिनट लगेगा, हम आधा घंटा के बाद पहुंचे, जब मैसेज मिलेगा फोन आएगा तभी जाएंगे। कोई कोई कॉर्पोरेट नाम का चीज नहीं, इंसानियत अब है ही नहीं। ये इंसानियत अगर रहता तो आज के डेट में ये कन्हैया ठाकुर जो है सो आज के डेट में मृत्यु नहीं होता, आज के डेट में जिंदा रहता। और कन्हैया ठाकुर की करै छलै, की काम करै छलै? ज्वेलरी लाइन के जे जेवर बाज जेवर बने हैं, ज्वेलरी लाइन के कारीगर है। हमहूँ सब काम के कारीगरी। सिलसिला में ई जाइ छलै? जी। कहाँ जाइ छलै? जयनगर। जयनगर जाइ जी। छलै। और की लगैया, कोनो और दुश्मनी भऽ सकैया जे कोनो पीछा से पड़ल हेतै कोनो? नहीं नहीं, ऐसा इस सब तरह का बात नहीं है कोई। क्या कि जो भी इसको ठोकर मारा है वो भी अनजान आदमी है, उससे नहीं उसको कभी संपर्क है, नहीं भी नहीं कभी इसको संपर्क है। ऐसा ये सब बात नहीं है, दुश्मनी उश्मनी वाला ऐसा कोनो मैटर नहीं है। अकेले छलै जाइ छलै? हाँ, दू आदमी रहलखिन। दू आदमी। हाँ। ओकर की हाल है? उ ठीक छथिन। ठीक। चोट हल्का लगा हुआ है, चोट उट लगा हुआ है, ठीक है। और देख सकै छी एहन एहन माहौल, एहन एहन जे छै ओहि समय मे अगर किछु घटना भऽ जाइए, कोई भी गाड़ी के हाथ दै छै ने, ओ गाड़ी नहि रुकै छै। एहन एहन माहौल के लोक सब एतऽ भेटै छै, जेकि दुख के समय मे कोई मरल पड़ल रहे, कोई केकरो ध्यान नहि दै छै जे अहाँ मरल छी। एतऽ जे छै एम्बुलेंस, अखन सदर अस्पताल में एम्बुलेंस सेवा जे छै बहुत ज्यादा रहे छै। सरकारी एम्बुलेंस छै बहुत ज्यादा, पर्याप्त मात्रा में अहाँ सदर अस्पताल के बाहर में मधुबनी के जे प्राइवेट एम्बुलेंस सब अहाँके देखऽ के भेटत, लेकिन मौका पर कोनो एम्बुलेंस नहि काम दै छै। और वएह आइ कन्हैया ठाकुर के संग भेलैया एतऽ पर। आ देख सकै छी परिजन से बात भेल, एतऽ के बात जानलहुँ। हँ, अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के बेसी बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।